चलू मुकेश जी, चलू चलू घूमऽ चलू। पप्पा, मम्मी बोलबी हा। कथी? अब घर के समस्या बच्चा के खुश पाबू हम जाइ। अहाँ जोरे हम घूमऽ लागी एलियै नहीं जनकपुर नहीं से। नहीं नहीं, बच्चा कथी कहे से बात के ध्यान दियो, बच्चा जोरे जाओ घरे। तोरा टाइम नहीं मिले हो, घूमऽ पहर मूड बनेने रहै छी। कते बीएड केली, बीएड, बुझलिए बदमाश। ले पैसा ले, 5 रुपया। जो जो मम्मी के कही से काम करे गेली, जो। बोलबै हा। 5 रुपया ल लेने चल जो ना। ई लला ने चले ना। मम्मी देलको। चल। हर हर खप खप केला करैत रहै छी? जब हम मूड बनेने रहै छी घूमऽ जाइके, तऽ तू बात केला नहि बुझैत रहै छी? दारू केला पीछा? दारू से शक्ति होई, शक्ति। केहन शक्ति? शक्ति मतलब उठा के केकरो फेंक दै छियै, बुझली? दारू पे है तऽ लीवर खराब होय है। मारू में लीवर खराब होय है, लीवर दोसरो देती भगवान। घुसक घुसक घुसक। आह, आह, तोरा स्कूल में कथी कथी पढ़ाबी हो? बहुते चीज पर। अरे अरे अरे, कथी रे? बाप जरे मजाक करै छै सर, बाप जरे मजाक। ए अरे, गमछा फटतै। ए बच्चा के झक, अरे जीसो के फटतै। अरे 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 अरे, भीख मंगबे छै घिच घिच के। अरे रुक न रे, रुक न रे, रे गमछा फटतै। आहि रे बा, अरे भेलै भेलै। अरे कते बदमाश छै रे, देखी छहो लोक सब। एह, केना बुझाइ ई घिचा घिची से ठीक लगैया? तऽ दारू पिया पिया तऽ ठीक लगे हा। आब हम नहीं पीबो दारू, दारू हम पीबो नहीं। दारू दुकान दिसन तकबो नहीं, दर पीबा दोस्त बनेबो नहीं, बुझलिए? लक्षण करण कुछ सिखैने न हो हैं? कान न कान आई कान में न है दिमाग न हो। यह एल के दी you के दी में ओते दिन ढेर। हाँ, धिया पुता अहाँ मारि दो यौ मुकेश जी, कोन काम करै छी अहाँ? कहै छी हम अथी पढ़ने छी, 12 क्लास पास छी। आइ धिया पुताके एकरा एना कऽ मारै छी तऽ एकरा दिमाग पर असर पड़तै। पढ़ैयौ लिखैयौ, स्कूल पठैयौ, एकर उज्जवल भविष्य बनैयौ कि अहाँ अपने सन बनाबै? तब तऽ दिक्कत हो एना से तऽ इहो बिगड़ि जाइ छै। बाबू दारू पी कऽ सब दिन अबैए आ सब दिन घरमे झगड़ा करैए आ हमरो मारैए। देखियौ तऽ हम आइ हमर परिवार ओहि दिन हमरा समझैलक से धिया पुता केना कऽ सुधारब होतै। फल्लाँके बेटा एम ए पास भऽ गेलै, इंजीनियर भऽ गेलै, डॉक्टर भऽ गेलै आ हमरा कहलक। तऽ हम आइ जेहे काम भेटलियै से भरि दिन केलियै। देखियौ, हम 500 रुपया कमेलियै। 500? 500 कमेलियै आ ई देबै हम अपना परिवारके हाथमे देबै तऽ आइ तऽ छओ तरुआ नौ भुजा खतै, खूब मानतै आइ। कोन काम कऽ लेलियै अहाँ? एक ईटे खटामे कऽ लेलियै, कपड़ा उपड़ा बदलि लेलियै आ कऽ लेलियै। हटा खटा छी ने। जनकपुरेमे? जनकपुरेमे। कोनो लाज नहि लगल? नहि नहि, लाज लाज करब तऽ कई दिन रह भुखले में जायब। लाज करब, धिया पुता बिलटि जाय। एकर एकरा स्कूल नहि पठाबै तऽ ई अहीं जी काम भऽ जाय तऽ ईटा खटामे एकटा काम अहाँके करही पड़त। आब नहि समझब तऽ मने नहि करबै काम तऽ अपनो खायके आफत। सब दिन परिवारे अहाँ कदम उठान कऽ देत? एहन तऽ हमहूँ कमा लेबै ईटा। मजा से कमा लेब। चलू हमरे जोरे, काल्हि से चलू। घुरन जी, आब हमरा बुद्धि चलि आयल। जब अहाँ बूढ़ में 500 कमा सकै छी तऽ हम जवान में तऽ 2000 कमा सकै छी। मजा ने? से कमा सकै छी, आँय? मजा अहाँ से। बेटा के पुलिस बनेली तऽ हम डॉक्टर बनेबै। डॉक्टर की माँ कमा तऽ डॉक्टर भेले भेल है। ई बच्चा एकरा माटी कच्चा, एकरा देनी ढालबै तेनी भाग जेतै। बाप रे। एकर भविष्य के जेनी बनाबै तेनी भऽ चलू। जेतै। चलू, हमरा लगा ई ठीक। जिम्मेवारी अहीं के है। हमर चलू, जिम्मेवारी है। चलू, हम अहाँके काम लगा दै छी। अखिनते से दिन राति एक कऽ देबै काम। चलू चलू, अहाँके हम चलू नहि काम लगा दै छी। चलू, आइए कमा के आइ। नीक आ उत्कृष्ट कंप्यूटर्स, लैपटॉप खरीदऽ चाहै छी तऽ भरोसा के एकमात्र नाम पिक्सेल इन्फोसिस। जी हाँ, पिक्सेल इन्फोसिस, जतऽ विभिन्न प्रकारक computers, laptop, desktop, printer, photocopy machine, projector इत्यादि सब बाजार से सस्ता मूल्य में भेटैत छै। हरेक प्रकारक IT सामग्री सभक थोक तथा खुदरा विक्रेता पिक्सेल इन्फोसिस, जतऽ नेटवर्किंग संबंधी संपूर्ण काम कयल जाइत अछि। ओतबे नहि, एतऽ उच्च प्रविधि के सीसीटीवी कैमरा सेहो भेटैत अछि आ हँ, सीसीटीवी अहाँ के गांव घर कतौ भी जा कऽ जड़ान सेहो कऽ देत। टेली आ आईआरडी में आबद्ध भेल सरल बिलिंग के अधिकृत विक्रेता सेहो छै। विभिन्न प्रकारक computers, laptop, photocopy machine engineer द्वारा मरम्मत 100% गारंटी के साथ कयल जाइत अछि। सम्पर्क पिक्सेल इन्फोसिस प्राली, बंसी चौक, जनकपुर धाम 9, प्रोपराइटर अकुल प्रसाद साह। संपर्क नंबर 98 5 40 27 0 65 आ 98 0 16 27 0 65।